फुलिया, आज तऽ देवर सब देख लेलको केना जिसकाइ छलो, गोर छौ, नीक छौ, रिस नहि लगैया? हमरा तऽ आज हमर घरवाला में बड्डी नी रिस उठैया। अखन तक बियाह करके एलो, टॉयलेट नहीं बना देलको, सदैव हाथ झड़ा फैले आइ छी। आज घर जेबो नहीं कहबो एने टॉयलेट बना दी, नहीं बना देते तऽ पोटा पोटी लए के लहर चढ़ जेबे, बुझली? हाँ, बुझली। आज घरवाला के छोड़बे नहीं, चल तऽ। चल ने तऽ चल। मौगी सब कतऽ चलि गेल है? ए लटुआ, कतऽ जाइ छी तू रो? ते कतऽ छी रो? हम तऽ जाइ छी ओतऽ ससुरारि जाइ छी। ससुरारि जाइ छी? हाँ। हम जे ससुरारि रो, हमर कनिया भागि गेल है। भागि गेलो कथी ला रो? टॉयलेट कहै छलै बना देला, नहि बना देलियै ने, वएह ला भागि गेलै, हम बना देलियै आब। ए टॉयलेट? हाँ। हमरो बियाह है। आहि रे तोरी। हमहूँ नहि बना देलियै ने टॉयलेट। हाँ। तऽ चलि गेलै, कहलकै हमरा मौगी से टॉयलेट नहि बना देबही तऽ हम नहिरा चलि जेबौ। हमरो वएह बात कहलकै, हम जाइ छियै लाबै लए। हम तऽ बना देलियै टॉयलेट। हम बना देलियै। ठीके है लटुआ, दुनू कोई के ससुरारि तऽ एके गाम में हो। हाँ। चल दुनू गोरा संगे संगे। हाँ। आ कहम से मौगी के बना देलियो, चल घर। हाँ। आब कथी करे, मौगी नहीं रहे छै तऽ आब भात भनसा अपने से करऽ पड़े है। लेकिन अपने एकटा से बात खा कहबो? पड़े है। राति के नींदो नहीं होइ छै। नींद नहीं हेतौ बुझली, लेकिन खराब बात वास्तव में अपने के टॉयलेट नहीं बनाने छली। हाँ। उ सब जाइ ने कतौ झड़ा फिरे ला, छोरा सब देखै छलै। चल। हैं? हाँ। ठीके बात कहली, भने बना लेलही, चल। ए फुलिया, मुनसा सब देलको कि नहीं देलको टॉयलेट बना? दिमाग खराब भेल छौ, फोनो नहीं करै छौ। हमे तऽ आब लहिरामे नहि रहबो आब। कथी ला? भौजाइ देखे नहि सकै छौ, हम चलि जेबो घर। हमरो हालत यहाँ छै कि चलि जेबो हम, कहिया जब हाथी जाइए, भूख लग गेलै, खेबै ने, बड़ी काल एलकै। हमरो पेट में दाना नहीं छौ, तोरो में नहीं छौ, तो ओकरा कथी खा देबी? आ, भौजी। कथी भेलौ? भूख लग गेलै बड़ी काल के, तरुआ और बनेलको ने? भौजी खा नहीं देलको? उ भौजी नहीं खा दै छै, उ कहै छै हल्ला कर तू अपन भौजी के। छोटू, कथी कहबो तोरा, भात खाला बैठे छौ न भौजी, एना एना आँख पार के देखै छौ। उ डाइन जाय ताकैत रहै, हमहूँ ताकत कहलियै ने। हाँ। से भात खाय ला दू ना, तऽ एना के गुड़ुआ के ताकै छलौ ग, बड़ी बढ़िया ताकैत रहै छै कि हमरा नहि नीक लगैत रहै छै। ईंटा गिरेलियै ग, बुझलियै? हाँ भैया कहलियै, हम ओकरो नहि कहलियै, चलि एतऽ बैठल छी तोरो के, आ पछाड़ी में के हो ने? पछाड़ी में के छियै उ? अरे लोग के आगा में अरे हैं? के छियै उ? कतना भेलै? हाँ। हैं? अरे ई छोटवा हो। आ छोटवा हो, तू छी रो? हाँ। तू एतऽ कथी करै आयल हे? हम चलि एलियै, हमरा नहि नीक लगै छलै तऽ हम चलि आबैत रहलियै। कथी ला नहि नीक लगै छौ तोरा? भौजी के आने लए एलियै हम। गौ तोरी के, भौजी के घर वाला छियो हम, तऽ हम लाबै एबै कि तूहे कथी करे लाबै नहि एलही? तऽ हम कहलियै हम जाके अपन भौजी के आनि लेबै, ताबे तू ईंटा गिरबै लागल छली ने, तऽ हम वहाँ से चलि एलियै, फटले और पिन्ने हम चलि एलियै ग। रौ तोर भैया फेकुआ असगरे परेशान परेशान टॉयलेट बनाइत बनाइत। परेशान के टॉयलेट बनाइत हमरा 5 दिन लागि गेल इएह टॉयलेटे में। अपने से भात करियौ तऽ अपने से मसाला सानियौ तऽ की करियौ? तखन के देली नाक बना तऽ हम ओथे नहीं रहथियो, भात रान के देथियो। भौजी क्या इतना नून गरे कर दै छलो गई, ताहि दुआरे हमरा नहि नीक लगलो ने खाइत ओतऽ, तऽ हम दौड़ल एलियो ओतऽ। एदे एली तऽ खा पेली। हे फुलिया। हाँ, लटुआ। कथी ला रुसल छी? चल ने टॉयलेट बना देलियो की, आ बाद में जाय के नहीं छै जरूरी झड़ा फिरे ला। हमरा कथी कहलको? हमरा टॉयलेट बना देबही तऽ बना दे, आ नहि तऽ कुछो नहि बोलल, कखनी ने कखनी निकलि गेलै। हम देखलियै भौजी के नीक लगतै। देवर सब देखल के तऽ नीक लागलो, हमरा रीस उठि के हम चल गेलो। नहीं चल तऽ या बना देले टॉयलेट ने, बना देले टॉयलेट। तू जो, हम भौजी के लऽ के आबै छियौ। भौजी के लऽ के अभी हम जेबै भौजी के लऽ के, हमरा भौजी बड़ नीक लागै। ओकरो संगे संग लऽ के अभिया। हाँ, ओकरो। रो चल अपने के। कतऽ जेबही? घर चल, चल लऽ के हम लऽ के जेबै भौजी के। रो ले ले आयल छी अपनो के लऽ के जेतै उ रो। हाँ ठीके कहली। बोलिया हम टॉयलेट बना देलियौ। ए झूठे बोले छै, उ फेकवा तऽ कहै छै हम ईंटा गिरेलियौ। हाँ। हम बांसे के बना देलियौ, बड़ी नीक, लेकिन बड़ी नीक बना देने छियौ। ए फुलिया, एते से बढ़िया तऽ घरे ठीक है। ये भौजी तऽ यार ना ना आँख पार के ताकैया। अपन घर तऽ अपने होइ छै ए ललिया। कुछ पेट में नहीं छौ, अपन घर अपने होइ छै। चल घरे। चल घर बरो। फेकुआ। घरे असल। फेरो ई सब भुखले हो केना रो? नहि खेने छी? नहीं। हाँ। भैया हमहूँ भुखले छियै। रो हे। अरे वाह, नहीं तन दरवाजा दे नहीं आबै छै भौजा आयल तऽ ते किया नहीं रे हकियाइल ही तू हमरा नहि नीक लगै छलै असगर बता तऽ हम कहलियै भौजी आयल छै तऽ भूखला रहना वही न आ ये पर क्या दिन रहबी आ ये पर ये भी एको दो दिन जते रहते भी तऽ कतै सीमो के सब खाइया लायल है हाँ, चल चल हाँ चल आ घर में ससुराल में रहे ससुराल के जे मन है से खच खच के खेलहा मुँह हाँ। माछ मासु खेला हाँ। ऐसना औरल ना भूखले चल चल भौजी के चल मुँह सुखा के चल चल घरे चल एकदम भूख लागल छै पागल बुलै छै चलो ना कहीं ताकै छी भौजी हमहूँ जेबै ए तू किया न सारी सुना